अंदू बाबा के माय आंगन आंगन घर घर जाके द्वार द्वार जाके भीख मांगे। आइए भीख दियो, भीख ये दियो, भीख दिया, भीख दिया। मैया ते हिनिया ये दियो। मैया ते हिनिया ये दिया। अइलै माता संत भगवान माता किया ये माता। अइलै माता संत भगवान माता। माता रा ए मुकमा नगरी की my बहन दीदी एक मुट्ठी भीख दियो, हमरा द्वार पर संत भगवान अइलै। 5 दिन से हम अपना भूखल रहिए, ककरो से हम पैंच उधार मांगे लेने एलो, लोक लज्जिया के कारण। आय 2 संत हमरा द्वार पर अइलै, 7 दिन के भूखल प्राण त्याग ले तैयार छे। ओए संत भगवान के भोजन करावे ले हमरा एक सिर पैंच उधार दियो। चले प्रत्येक घर घर आंगन आंगन अंदू बाबा के my जाय छे। कोई my बहन बाबू भैया अंदू बाबा के my के पैंच उधार नहीं दे। जकरे द्वार जाय वह लिलुआ ले हे, एक बेर पैंच उधार लागल लौटा के देलह। साख कर कते मजबूत छे, जकर साख अच्छा रहे छे ओकरा लोग पैंचो उधार दै छे, ऋणो कर्जा दै छे त अच्छा रहे छे। एक बेर लागल हल लौटा के नहीं देलह, फिर हमरे द्वार देखल छे, हमरे आंगन देखल छे, दौड़ के चलि होइए। एगो के कमौआ पुत्र रहे छे घर में, 2-4 गो कमावे वाला रहे छे, पैंचो उधार ऋणो कर्जा दे में अच्छा होय छे जे कमा के देबे करते। एके गो बेटा भगवान तोरा देलकैया, बेटा तोहर भारी काम कोर छ। नहीं बेटा हर जोते छ, नहीं कोदार पारे छ, नहीं बोन मजदूरी करे छ, आ नहीं देश विदेश प्रदेश जाय छ जे उहो आशा रहती है जे देश विदेश प्रदेश जाय छे कमा के दे देते। एके गो बेटा छ तोरा भगैत गाबै छ, दही चूड़ा पाबै छ, घर के कोनो चिंता बेटा के छ। कौन कमौआ पुत्र पर तोरा हे गए, हे गए देंगे बो ओ यामा गए माँ। हे गए देबो तोरा पाईचा, हे गैया कौन कमौआ पुत्र पर पैंच उधार मांगे ले, केकरा पर पैंच उधार देबो तोरा जो भाग। जकरे द्वार अंदू बाबा के my जाए वहां डांट फटकार का के भगा दे। अंदू बाबा के my भागल आवे रहे, मर्रैन में ओने से आवे रहे। अंदू बाबा के my के आंख से आंसू गिरे रहे, मर्रैन my कल के किया कानै छी की भेल, शेर तराजू देखे छी। कल के मर्रैन my 5 दिन से हम अन्न के कारण भूखल छिए, लोक लज्जा के कारण समाज में पैंच उधार मांगे नहीं के लिए आए। 7 दिन की भूखल संत भगवान हमरा द्वार पर अन्न के कारण प्राण त्यागै छै। मरैन my संत भगवान जे हमरा द्वार पर अन्न के कारण प्राण त्याग जेते, हमरे टा प्रतिष्ठा जेते कि पूरे मुकमा नगरी के प्रतिष्ठा चल जेते। लोग कहते जे मुकमा नगरी में एगो संत भूखल मर गले रहे। या संत भगवान जे भोजन के बिना प्राण के त्याग दे तो लोग कहते जे मुकमा नगरी में संत के भोजन नहीं मिलने, प्राण के त्याग दे। चलें, आप हैं विभीषण प्रेमी यादव, ग्राम मेघोना, थाना अलौली, जिला खगड़िया के निवासी हैं। 51 रुपए की पुरस्कार ऑनलाइन फोन पे के द्वारा आए हैं। श्रद्धालु पंजाब में यह कार्यक्रम अभी लाइव देख रहे हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। मरैन माइकल के यहाँ के आदत गड़बड़ी है, क्या दो लोग पैंच उधार दे। हमरो यहाँ से पैंच लागल ये मालूम लौटा के दिलिए ये आय तक, यहाँ आय तक पैंच लागल ये लौटा के ककरो देबे नहीं के लिए तो लोग कोना यहाँ के पैंच उधार दे। अंदुबा के my समझ गए जे नहीं देते हमरा पैंच उधार, मरैनो my नहीं देते, चल दिलके। मरैन माइकल के एने सुनो, अंदू के my लौट के अंदू बाबा के my निकल के पैंच उधार हम देव यहाँ के, कल के चलू न जल्दी दिया न संत के भोजन करा देवे, भोजन बना कल के वो ना नहीं दे, कल के तब कल के सुनो जय झाल मंजीरा कल ताल से यहाँ के बेटा भगत हरि नाम गावैया। उझाइल मंजीरा करताल जो यहाँ लेने चल आबू, हमरा लग बंधक राख दियो, आ एक पंथ दुई काज। झाइल मंजीरा करताल हमरा लग बंधक राख देबै, यहाँ के बेटा के भगत हरि नाम छूट जा, बदला में 1 सेर पैंच उधार देव, यहाँ संत के भोजन करा देबै। बेटा के भगत हरि नाम छूट जाए तो संतो भगवान भोजन खा ले। एक पंथ दुई काज, जाओ झाल मंजीरा करताल जे यहाँ ला के चल लेबे, तब हमें यम है। आहे तब हमें है देवा यम है मदन है देवा तोरा पैचा की मां मरण my के शब्द सुन के कानल खानल जाय छै। गहबर के ओसार पर अंदू बाबा के my शेर तराजू के फेंक दै छै। काने अंदू बाबा के my पैंच उधार मांगे लगल ही की भेलो, दौड़ल लेली आ शेर तराजू के गहबर के ओसार पर फेंक देलही, की भेलो तरा 5 लाख नहीं इलही। मां कौन है ए रे आएगा लगई बहू तोरा झाल मंजीरा करताल में, अब बाजार खसैबो भगत हरि नाम में। अंधु बाबा कल के my एना क्या बोले छी, की भेलो, किया कौन छी। कहल के रे दुश्मन आए जे तुहर जोतही कोदाल पारती बोइन मजदूरी करती देश विदेश परदेश कमावे ले जैती, समाज के माय बहन हमरा पैंच उधार देती है। कोई समाज के माय बहन बाबू भैया पैंच उधार नहीं दिलके, कुत्ता बिलाय के तरह हमरा फटकार के भगा दिलके। अंदू बाबा कल के my भेलो की मरन। अंदू बाबा कल के my key कहल को समाज के लोग, कल के समाज के कोई my बहन पैंच उधार नहीं दिल को, मरन my कहल के जे जा जे झाल मंजीरा करताल से बेटा भगत हरि नाम गावे छो, उ झाल मंजीरा करताल लाय आबो, हमरा लग बंधक राख दो, ओहि बदला में तोरा एक सिर पैंच देबो, जै दिन ई पैंच घुरा देबो ओहि दिन झाल मंजीरा भी तोरा घुरा देबो। अन दू बाबा सिर पर हाथ ला गहबर के उसार पर बैस के कान हो ठाकुर जी हो धर्मराज बाबा हो अंतर्यामी माल आहो यांग। हो निरमोहिया या आहो माना आहो रहा हो ठाकुर जी। कथी ला बनल हो धर्म के यह मौन रहा जे एक दिन अंदू के द्वार की मान मर्यादा के भंग कहत भय कथी ला हमरा धर्म के भक्त बचियार बने रहा। श्रोता बंधु ध्यान दो, चार बाजार जंतु बाबा कान रहे, भगवान का दया लगले, भगवान प्रत्यक्ष भा गए अंदू बाबा के अंग में पूजा करे लगले। अंदू बाबा मिट्टी उठा के my के कहले का अंदू के my ले पकड़ के दुनिया में ठाकुर जी धर्मराज छै कि नहीं छै। कोठी के ऊपर नीचा ढक्कन लगाओ के संसार में ठाकुर जी धर्मराज छै कि नहीं छै। My कहे बहुत पूजा तोहर देख लियो हम, पूजे करे करे धन संपत्ति तोहर द्वार से विदा भा गेलो, अमीर से गरीब बन गेली, आब हो तोरा पर हम विश्वास करबो। आ अंदू बात पूजा कर रहे कहे देख अग्निया पर ठाकुर जी धर्मराज छै कि नहीं, ले विश्वास कर। अंदू बाबा के my मन में सोचे जे एक बार विश्वास करके देखिए, पान ले छै आ माय चिकन मिट्टी लाबै छै, गाय के गोबर के मिला के कोठी में ऊपर नीचा ढक्कन लगा दै छै। कल के अंदुआ खोल कोठी के ढक्कन के। भगवान के लीला, भगवान के जब कृपा हो छै ने बाबूजी, त लंगड़ा भी पहाड़ पर चढ़ छै, गुंगा भी सुंदर गीत गावे लागे छै। पल में भगवान कृपा हो छै। आहो लागल यौ सुनबैया यौ लागल आये तैबा के आजमतिया सुनबैया बाबा ये हो फिरल धराम के। बाबूजी ठाकुर जी धर्मराज बाबा के अजमेर ले गेले। आ कोठी के जे ढक्कन खोले छै, कोनो में से चावल, कोनो में से दाल, कोनो में से गेहूं, अनेकों प्रकार के सामग्री निकले लागबे। भगवान माया के विस्तार कर के अंधु बाबा के धन संपत्ति लौट गेले। जहिना धन संपत्ति रहे पहले ओहिना अंधु बाबा के धन संपत्ति भए गेले। धर्मराज बाबा बजरंगबली द्वार से विदा भए गेले। द्वार पर जे जाय छै अंधु बाबा और अंधु बाबा के my दौड़ के जे साधारण संत हमरा द्वार पर नहीं पहुंचले, ये तो नहीं वो नगरी, नहीं उठाम, नहीं बजरंगबली, नहीं धर्मराज बाबा रहे। तो जे सत्य धर्म पर रहे छे बाबूजी ओकर एक ने एक दिन बेड़ा पार भए जाय छै। चलो ता रात्रि भी 12 के पार भए गेलैया। अब प्रतिदिन के हमरा सबके कार्यक्रम छै।